एक्सप्रेशन। नमस्ते मैडम। नमस्ते। जजमान जी। हाँ? बैठे। हाँ हाँ। जजमान जी, एक बात बोले? आपकी मुस्कान ऐसे ही चमके। हे जजमान जी, आपकी मुस्कान ऐसे ही चमके जैसे मंदिर में नया रोज दिया दमके। अच्छा। हाँ जजमान। अच्छा पंडित जी, आपकी बातें बड़ी निराली है। पंडित जी, हाँ। आपकी बातें बड़ी निराली है, सुनते सुनते लगता है कुछ अलग ही कहानी है। बात नहीं है। अरे हम तो पूजा पाठ की बात बताते हैं, हम तो पूजा पाठ की बात बताते हैं, लोगों को जाने क्यों दूसरा मतलब लगाते हैं। मतलब तो वही समझे जो समझदार हो पंडित जी। हाँ। मतलब तो वही समझे जो समझदार हो, बाकी सीधे बात में भी छिपा कभी प्यार हो। जजमान जी। हाँ। आपकी नजर बड़ी कमाल है। ओहो। आपकी नजर बड़ी कमाल है, जिस पर नजर पड़ जाए ना, उसका तो बुरा हाल है। ओ माँ, अच्छा। हाँ जजमान। पंडित जी, आपकी जुबान भी कम नहीं। पंडित जी, हाँ। आपकी जुबान भी कम नहीं, दो लाइन बोलते हैं पर राज एक नहीं। अरे जजमान, ऐसा कोई बात नहीं है। अरे हम तो मंत्र पढ़ते हैं, मंत्र पढ़ने समय असर हो जाता है। पर पंडित जी, आपके मंत्र में ना कुछ ज्यादा ही असर हो जाता है। चुपचाप प्रॉब्लम क्या है वो बताइए। जजमान, कहने की हमरा ना 2 दिन 3 दिन के बाद ना बुखार चल आवे। हाँ? हाँ। ये कैसा बीमारी है, 2-3 दिन के बाद बुखार आ जाता है? सही में मैडम, अहाँ से झूठ नहीं कहै छी। हमरा से अहाँ झूठ किया कहब? तखन से शायरी पे शायरी यहाँ पढ़ रहल छी और अहाँ के चक्कर में हमहूँ शायरी बाज बन गेली। घुमो ना। वैसे अहाँ बड़ नीक नीक शायरी बाजै छियै। सांस लिया। दिल तो अच्छा से धड़क रहा है हम। हाँ जजमान। तो बुखार क्या करे? हाँ देखियो। हाँ आहो। बुखार हमरो हाथ के रेखा देखे। छै। पंडित जी। हाँ। अहाँ रात में जगरना बेसी करै छियै की? ओ केना नहि करियै जजमान, की करियै? आब जजमान सबके पूजा पाठ करबै छियै तऽ राति तऽ जगरना जगही पड़ै छै। पंडित जी। हाँ। नाम बताउ तऽ। हमर नाम भऽ गेल चुगला पंडित। हाँ? चुगला पंडित। ठीक छै। उमर? उमर 26 साल। कतऽ से एलियै हन? हम तऽ अपना घरे से एलहुँ हन। जगह के नाम? जगह के नाम खूटनपुर। बुझक पागल भऽ गेल। तऽ ठीक छै पंडित जी, हाँ। दवाई अहाँके हम दऽ दै छी, एकटा इंजेक्शन नहि करत। इंजेक्शन? इंजेक्शन लेबै ना तऽ बुखार नहि आयत। जजमान देखियौ, हमरा इंजेक्शन से बड़ दिक्कत होइ छै, अहाँ गोटी दऽ दियौ हमरा। नहीं पंडित जी, हम डॉक्टर छियै तऽ अपन कर्तव्य निभायब ने हम। हाथ दिअ तऽ दर्द नहीं होत। देखिए जजमान, हमरा दर्द होतै तऽ दिक्कत भऽ जेतै। देखियौ पूजा पाठ करबै छियै। नहीं कुछ हेतै, सुबह तक हमर टनाटन अहाँ भऽ जेबै। चश्मा रखो तऽ हाथ लो। उमर घुमू। बुझल दर्द बुझल नहि ने? चुट्टी जेना काटे छै। और अगर दर्द अहाँके नहि ठीक होत तऽ ई वाला इंजेक्शन तब लऽ लेब अहाँके। भैंसी वाला? इंसान वाला इंजेक्शन छै, भैंसी वाला अंदर राखल छै। मतलब भैंसी वाला आरो मोटका है। हाँ, तऽ पंडित जी, ई वाला दवाई अहाँ खा ले भोर में। सुते से पहले आ तऽ खाना खाए के बाद ई वाला। पर एकटा बात बताओ। और ई वाला मैडम, मैडम। दू बार। हाँ, की की की? भोर में सूते से पहले खा लब, आइ तक तक कोनो डॉक्टर मैडम ने कही। भोर में नहीं कहलिए हन, रात में कहलिए हन। भोर में तखने कहलिए। बहुत मिस्टेक भऽ गेल हेतै। रात में एकटा सुते से पहले, एकटा खाना खाए के बाद। अच्छा। ठीक ने? दोपहर के। वैसे मैडम, एगो बात कहूँ? कथी कहबै, कहू ना। हम अहाँके शायरी नहीं सुनेली। तो? हम अहाँके वैसे दिल के बात बतबै छली। दिल के बात मतलब सही में हमर हंसी एते नहीं किया?